नेपाल के एकमात्र नेपाल रेलवे आइ चलत काल्हि चलत कहि कऽ हल्ला आ प्रचारबाजी सुनैत आयल वर्षो वर्ष बीत गेल अछि। भारत संग किनल गेल रेल करीब 1.5 वर्ष आगू जनकपुर धाम आयल समय आब रेल चलत से विश्वास भेल छल, मुदा ओहो रेल इनरवा स्टेशन में त्रिपाल में नुका कऽ 1.5 वर्ष धरि थनकाओल गेल। पुस 20 गते भारतीय टोली रेलवे ट्रैक निरीक्षण आ स्थलगत अवलोकन के लेल आयल, तहिना बीतल शनि दिन नेपाल किनने रेल फेरसँ परीक्षण के लेल कहैत जनकपुर धाम लौला के बाद आब किछु पृथक हैत आ रेल चलत से नया आशा जागल छल, मुदा नेपाल रेलवे में थप नया विवाद सिर्जना भेल अछि। एहिसँ आगू नेपाल रेलवे कर्मचारी के लेल दरखास्त आह्वान केला पर आवेदन देने सब तथा किछु एहिसँ आगू काम कऽ चुकल पुरान कर्मचारी सब अपना सबके कात कऽ कऽ माधव कुमार नेपाल के पार्टी नेकपा एकीकृत समाजवादी के कोटासँ महाप्रबंधक बनल निरंजन झा एकाएक अपन आसपास के 55 गोटे के गोप्य तालीम दऽ रहल आ भर्ना करऽ लागल। सूचना पौला के बाद पुराना आवेदक सब आ कर्मचारी सब तालीम स्थल घेराव करऽ पहुंचल छल। अपन साल 1 महीना 17 गते नियुक्ति भेलै है ने। जागीर अस्थायी पहिले दैनिक जलाधारीमे भेली, तकर बादमे अस्थायी भेली, तकर बाद मासिक भेली है ने। एना प्रक्रियासँ हमसब 70 साल तक जागीर खेली। रेल संचालन बन्द भऽ गेलै, हमरा सबके अवकाश कऽ देलकै। अवकाश केलाके बादमे 2-4-5 वर्ष हमसब घर बैसली। तकर बादमे के पी लुईके सरकारमे गुरु प्रसाद भट्टराई महाप्रबंधक भेलै। रेल संचालन करऽके लागि तरखर भेलै, आजा भोली आजा भोली करऽ लगलै। तकर बादमे जते पुराना कर्मचारी छलै तऽ कोइ विदेश चलि गेलै, कोइ कतहु गेलै, जे वर्तमान आइए रहलै तऽ 60 आदमीके हमरा सबके घरसँ बोला कऽ लेलकै, मंत्री परिषदके निर्णयसँ बोला कऽ लेलकै। हमरा सबके नियुक्ति पत्र चिट्ठी पत्र कोइ नहि देलकै, हुनका डॉक्यूमेंट लऽ कऽ निवेदन पर टोक लगा देलकै। तकर बादमे हमसब ड्यूटी ज्वाइन केली, हाजिरी केली 4-4.5 महीना तक है ना। तऽ 3 महीनाके तलपो खेली, ट्रेनिंगो देली। तकर बादमे ई निरंजन झा मतलब नियुक्त भऽ कऽ एलै तऽ 17 गतेके जनकपुर, 3 गतेके मतलब की कहै छै काठमाण्डूमे नियुक्ति भेलै, 17 गतेके जनकपुर भेलै, 18 गतेके सबेरमे आबिके एकटा सूचना टाँगि देलकै, ल तपाईँहरू आफू राजी खुसी हाजिरी गर्नुभयो गेलै, हाजिरी रोक्का गरिएको छ है न। तकर बादमे आश्वासन फेर देलकै उएह जी एम के अगल बगलके लोक, होइन तपाईँहरूलाई त नै राख्छ, तपाईँहरूलाई टेन्सन छैन, अब गुरु भट्टराईको मान्छेलाई त हटायो, तपाईँहरूलाई राख्छ, एहन साँच कछु बजलै। हम कहलियै ठिकै, हमरा सबके रखतै तऽ हमसब तऽ छिते छी। होइत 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 2 महीना 3 महीनाके बाद फिर नया ट्रेनिंग तालीम निरंजन झा अपना हिसाबसँ मंत्री जी के कोटा, निरंजन झा के कोटासँ अपना आदमी सबके 60 आदमी के ट्रेनिंग दऽ रहल। नेपाल रेलवे में काज कऽ चुकल पुराना कर्मचारी सब अपना सब काम छोड़ि चुकल अवस्था में मंत्री परिषद के निर्णय अनुसार अपना सबके घर से बजा कऽ एहिसँ आगू के महाप्रबंधक गुरु प्रसाद भट्टराई काम करऽ लगौने धारणा रखलनि। जनकपुर धाम के मत्स्य विकास तालीम केंद्र में तालीम होइत काल एहिसँ आगू स्थगित कयल गेल आ आवेदन बापत के दस्तूर समेत नहि पहिने आवेदक सब तथा पुरान कर्मचारी सब हो हल्ला आ विरोध जनौने छल। ओ सब बिना आधार आ कानून अपना सबके कात लगबऽ जकाँ अपन पार्टी आ नजदीक के आदमी सबके भरना करऽ के उद्देश्य सँ महाप्रबंधक गोप्य तालीम देबऽ लागल आरोप लगबैत छथि। तालीम 60 आदमी के कऽ रहल है, एहिमे मंत्री जी जी एम साहब मिल कऽ अभी 60 आदमी के तालीम कऽ कऽ ये नियुक्ति कऽ कऽ अभी तालीम करा रहल है। दुआरे हमरा मालूम भेल ताहि दुआरे हमर सब कर्मचारी सब साथी सब मिल कऽ बिना सूचना के आधार से कुछो जानकारी नहि दऽ कऽ ताहि दुआरे आइ अभी तालीम हमरा आरके मालूम तऽ हम कहलियै पहिने तालीम रोका रोका करू, तकर बादमे आंदोलन धरना प्रक्रिया हमर चलतै, हमरा आरके शांति धरना प्रक्रिया चलतै। जब तक तालीम समाप्त 15 दिन तक हमरा रुकऽके लेल सब दिन एबै नहि रुकलै तऽ 15 दिन तक हमर सब दिन आबि कऽ धरना प्रक्रिया चालू करबै। अपना सबके व्यवस्था कयल गेल तऽ अपना सब कोनो किसिमके आंदोलन करऽ बाध्य होयबाक हुनका सबके चेतावनी अछि। एम्हर महाप्रबंधक झा योग्यता, क्षमता आ शैक्षिक प्रमाण पत्र संपूर्ण चीज के आधार में 55 गोटे के छनौट कऽ कऽ 1 महीना के तालीम प्रदान कयल जा रहल आ हुनका सबके कर्मचारी में राखल जेबाक स्वीकार करै छथि। 55 जनाले तालिम लिइरहेको छ। यो एक महिने तालिम हो होइन। यो लोक सेवा आयोग ले निकालेको भ्याकेन्सी अनुसार जसले फर्म भर्नु भएको थियो त्यो रद्द त्यो स्थगित गरिएको छ र त्यो प्रक्रिया अहिले अगाडि बढाइएको छैन। करारमा नियुक्ति गर्न पाइँदैन भनेर लोकसेवा आयोगले पत्र पठाएको कारणले गर्दाखेरि दैनिक ज्यालादारीमा मात्र नियुक्ति गर्नुपर्ने बाध्यता रहेको छ। छनौट, यसमा छनौट प्रक्रिया होइन, योग्यता क्षमताको आधारमा चाहिँ नियुक्ति गर्ने गरेको छ। सुन्दैछ कि राजनीति प्रेसर दबावमा पनि छनौट भइएको छ भनेर। होइन, त्यो त्यस्तो केही पनि होइन, योग्यता क्षमताको आधारमा भएको छ। न कोनो सूचना न कोनो आवेदन आह्वान। 55 गोटे के भर्ती करऽ के उद्देश्य से गोप्य तालिम प्रदान के काज शुरू भेल संगे पुरान कर्मचारी आ पुरान आवेदक सब तालिम स्थल घेर पहुंचल छलनि। नेकपा एकीकृत समाजवादी के कोटा में महाप्रबंधक बनल सप्तरी के महाप्रबंधक झा आ सप्तरीय के एखन विभागीय मंत्री रहल भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री जसपा नेत्री रेणु यादव के मिलीभगत में 55 गोटे के भर्ती क गोप्य तालिम देबऽ के काज भऽ रहल आरोप असंतुष्ट सबके अछि। महाप्रबंधक झा गत भादो 18 गते एकटा सूचना प्रकाशित करैत ज्यालादारी में नियुक्त कयल गेल 100 सँ ऊपर कर्मचारी सबके हटौने छलनि। रेल संचालन के निष्कर्ष नहि लागल कहैत पूर्व महाप्रबंधक गुरु प्रसाद भट्टराई नियुक्त कयने विभिन्न पद के 151 गोटे ज्यालादारी कर्मचारी सबके नवनियुक्त महाप्रबंधक झा हटा देने छल। ओ ज्यालादारी के कर्मचारी के अपना खुशी हाजिर नहि कर सूचना जारी करैत पदमुक्त कयने छलाह। रेलवे संचालन के लेल कहि कऽ तत्कालीन व्यवस्थापन सँ ज्यालादारी में काम में खटाओल जेबाक कहल गेल व्यक्ति सब अपना खुशी दैनिक रूप में हाजिर कऽ रहल कार्यालय के काम में नहि खटा कऽ अपना खुशी हाजिर कऽ रहल आधार में ज्याला रकम भुगतानी कर कानून सँ नहि मिलबाक भेला सँ संपूर्ण व्यक्ति के हाजिर नहि कर सूचना मार्फत आग्रह कयल गेल वर्तमान महाप्रबंधक झा के कहब अछि। जयनगर कुर्था धरि 35 किलोमीटर रेल लीक तैयार भऽ चुकला सँ नेपाल सरकार गत वर्ष रेल सेट खरीद कऽ चुकल छल। 2077 साल आसिन 2 गते नेपाल सरकार खरीद केने 2 सेट रेल आयल रहितो चल नहि सकला के बाद एखन धनुषाक जनकनंदिनी गाउँपालिका स्थित इनरवा स्टेशन में सशस्त्र प्रहरी के निगरानी में तिरपाल सँ झाँपि कऽ रेल राखल जा रहल अछि। देखबाक बाँकी अछि हाथी आयो हाथी आयो फुस्सा नेपाली उखान जेका चरितार्थ भऽ रहल नेपाल रेलवे आब कहिया चलत से देखबाक बाँकी अछि। अपन टेलीविजनक लेल पूरन शाह, जनकपुर धाम।